बाप, जाइ छियै ललिया दीदीके कहि देबै, लोन वाला आयल छलै हँ। आँ, अगर नहि देतै पैसा तऽ ओ लोन वाला तेहन छै, बाप रे बाप। यै ललिया दीदी छियै यै, यै ललिया दीदी कोने छियै यै? यै लोन वाला आबै छै यै। मैडम हाँ। आजकल के मौगी सब बहुत होशियार हो गई है, ग्रुप लोन उठा लेती है आ गुप्ती मार देती है। कितना बार हम फोन किए ललिया देवी का, एक बार भी फोन उठाया? होशियार नहीं है तो आजकल का लेडीज सब घर कैसे चलाते हैं? देखते ना, इधर के पैसा इधर करता है, उधर का पैसा इधर करता है। वही ना, फोकनी को फोन किए, विप्ती देवी को फोन किए, वो में से कोई फोन नहीं उठा रहा है। लोन लेकर क्या गुप्ती मार के घर में सब बैठ गया है। आ कल को चिंता फिक्र है तो कि चलो महीना ना। लग गया, हम पैसा जमा कर दे। घर तो देखा हुआ है ना, चलो ना घर पे। घर तो हम देखे हुए हैं, जहाँ पर मीटिंग करते हैं रोजली। हाँ। हम सबका घर देखे हुए हैं, घर का फोटो खींचे हुए हैं। ठीक है। झिझिर लगा दियै तऽ बिलाइ दूध पी जाइ छै। पहिने अङ्गना घर बहार दै छियै तऽ घर पर से पानि लऽ अबै। बाप रे, घर बन करै छै। जहिया से माय एकटा गाय देलकै यऽ, ओहि गायके पाछा तऽ कहै छै मालके पाछा माल जाल बनऽ पड़ै छै, एना नहि होइ छै। घर से लेके बंद तऽ करैत करैत कहलियै की जे तऽ दूध लऽ के बहिन से भेंट कऽ अबै, सेहो नहि भेल। ये मोना दी, ये ये मोना दी, बाप रे बाप, धुरिया की करै हम छियै? कहलियै कोनो मर्दावा चिचियाइत अबै छै, की भेलै जे? दीदी की कहू, किस्ती वाला आबि रहल छै ह। किस्ती वाला? हाँ। देखियौ तऽ टेंशन लेबऽ के कोन बात छै? यहाँ तऽ टेंशन के वाला बात, हमरा तऽ बड़ा टेंशन भऽ गेल यऽ। टेंशन हेतै, लेले छियै तऽ देबे करबै ने, कोनो बुरा तऽ नहि लेबै, बचा लेबै, ओकर पाइ देने छी तऽ। महीने महीना जान ह खा गेल छै। लै बेर में तऽ लऽ लेलियै ह, अहींटा लए हमहूँ लेने छियै ने। महीने महीना लऽ या की एक ठमा लऽ लेलियै। नेने छी आ तऽ महीने देबे महीना करबै ने। देबै कतऽ से? ओरियाल नहि रहै छै हाथमे पैसा, घरमे खर्चा भऽ जाइ छै एहिमे ओहिमे, स्कूल फीस भरैमे, कखन तऽ बच्चाके कपड़ा किनैमे। ओ तऽ हम बुझै छी, लेकिन जाय दियौ, ओते टेंशन लेबै तऽ लिखते रहब। अहाँके बुझली? टेंशन नहि होइए साथे? टेंशन होइ छै कनिया, बुझली? नेने छियै पाइ तऽ टेंशन एहनो कहीं नहि भेलैए। टेंशन होइ छै, लेकिन की करबै, टेंशन लेके मरि जाउ? तऽ अहाँके घर वाला दैये भैया कमा के तब शायद टेंशन, हमरा तऽ देबे नहि करै छै मर्दबा, जते खाइ छै ओते दारू पियैमे उड़ा दै छै। आ नहिए दै छै घरवला हमर, हर महीनेके नहिए दै छै तऽ कर्जा ब्याम उठा के तऽ भरै छी कि नहि भरै छी किस्ती? हँ, ओ हमर टेंशन छी। टेंशन नहि लिअ कनिया, जाउ जाउ, अहाँ भरि दियौ, हम अतै हम भरिए देब, कोनो बात नहि छै। कोइ ओकरा तऽ कोनो टेंशन नहि छै, हमरा तऽ कपार फूटल जाइए जखनी से नाम सुनलियै तखनी से। जे टेंशन हमरो होइ छै, लेकिन ओते टेंशन जे लेबै तऽ तबियते खराब भऽ जायत, बुझली? आइ के दिन मे ने, ई 14 तारीख के दिन हमरा ओहि दिन दाना पानी नहि घोटाइया दीदी। हँ, मीटिंग के दिन रहै छै ने। बुझलियै ने, आ 2 दिन 4 दिन पहिले से पैसा जोगाड़ करे में झोरे में लागि जाइ छै जे। आबऽ दियौ, अतै तऽ हम बुझि लेबै। ओ नहि कोनो टेंशन नहि लै टेंशन छियै। चिंता नहि यऽ, साथे मे पाइ कौड़ी व्यवस्था कऽ के रखने छी, अतै राखि बजा लेने लेने छी छियै? तब देबै। तऽ बेसी यऽ तऽ कने दू चारि से हमरो दए देती ने, 500। नहि, बेसी हम किया पाइ रखबै? बेसी रहितियै तऽ हम एके बेर मुँह पर मारि दितियै। दऽ महीने ने महीने देब तुरन्ते। महीने महीने जो गोहक पोता आबै छै पाइ लाबै ला, एतेक तमाशा करै छियै जे होबे नहि करितियै। दऽ देब दीदी, यऽ तऽ हमरो दऽ नहि देब। एखन अहाँ सब पर कहै छी, अपन की जे कहै छी, नहि धाने बेच के बोलू अहाँके दऽ देब अखनी, आब कतऽ पाइ बजार? रहै तऽ दिती ने। नहि छै पाइ ताहि दुआरे आब रखने छियै, तऽ ओ अतै, हम किस्ती वाला के अंगना मे ठाढ़ हुअ दै छियै, अतै पाइ देबै आ छटकले चलि जेतै। हँ। हँ, ओते टेंशन नहि लै छियै। करबै तब, लिअ हेतै, हम जाइ। ठीक छै, जा जा। हाँ। ललिया देवी है? के छी? अरे के है, गुरु वाला सर है और क्या। मैडम ऊपर चलिए, ऊपर चलिए। मैडम है, हम गुरु वाला सर है, पैसा दीजिए किस्ती का। आइए। ए फोन करते तो फोन काहे नहीं उठाती है? हाँ? तबियत ठीक नहीं। उसका गारंटी हमने लिया, तबियत ठीक नहीं है। मैडम ऊपर चलिए। नीचे आइए ना। ऊपर चलिए। आप लेडीज आप उसको मार भी सकते हैं, हाथ पकड़ सकते हैं, लेकिन हम जेंट्स हम कैसे उसको हाथ पकड़ेंगे? ठीक है, ठीक। खेत में लोन उठा लेती है और साधारण वक्त में फोन नहीं उठाती है। नीचे ड्रामा हम कुछ नहीं जानते हैं, मरल पड़ल नीचे रहेगी। चलिए ना, तो दीजिए, नीचे। लाइए पैसा क्या दीजिए। कर रहे हैं? 3 दिन से मन खराब है, की जाने की भऽ गेल, नहि जे भऽ गेल। दबाइयो खाइ छी तैयो किछु नहि असर करै तो छै। खुट्टा छोड़ के नीचे आइए वो ना, सब हम नहीं जानते हैं, पैसा देना पड़ेगा आपको, किस्ती का पैसा जमा कीजिए। बिना जमा कुत्ता कीजिए। के हम उतरबै तऽ धाय से गिर जेबै, की कहै छी? गिरिए चाहे मरिए, उससे हमको कोई टेंशन नहीं है। इतना मोट सोच रखा था, हम गिर जाएंगे। लोन का पैसा दीजिए। जा जा, क्या हो गया इसको? जा जा, क्या हो गया इसको? ए, ए, अरे क्या हो गया इसको? अरे बाप रे। अरे क्या हो गया इसको? हैं? जा जा जा, ए, सब देखो। ओ सुनत न किस्ती वाला पाइ लिए आयल छै, हम नाटक कर रहल छी, हमरा कोनो भूत न धैले। चुड़ैल आबि गेलै। चुड़ैल आ गया, चुड़ैल आ गया। अहाँ सब के छियै? के छियै अहाँ? अरे हम ग्रुप वाला सर है, ई मैडम है ग्रुप वाला। अरे सर, एकरा जे चुड़ैल आबै छै ना, हाँ। ई एम्हर उम्हर के चुड़ैल लै छै। तऽ? जकरा छू दै छै, सात पुस्त तक ओकरा देह पर चुड़ैल अबैत रहै छै। बाप रे बाप, ई कहाँ कहाँ फंस गए? ई कौन भूती को पैसा हम दे दिए? हे, धा, ए सर, ए बाबू, यौ सर। ई हमरा कनिया के भूत धरलकै। हे भगवान, हे भगवान, बाबू बाबू, ई चुड़ैल केना हमरा कनिया के परेशान केने हो? देखिए अंकल, देखिए, इसको सही में भूत आता है। हाँ बाबू। एक बेर बैंक पर गेलै। हाँ। बुझलियै, अहिना एकरा उठि गेलै अथी, बैंक वाला मैनेजर के जे छू देलकै ना, हाँ। से वही ठाम नाचऽ लगलै। सबटा रुपैआ बैंक के हाँ। कागज बनि गेलै सर, कागज बनि गेलै। बहुत भयानक है ये। अब शमशान घाटी के चुड़ैल है ई। देखिए। चुड़ैल। है कना, है कना। सुनिए ना, देखिए, हम तो रुपया दिए हैं इसको, भूत लगे चाहे प्रेत लगे, हम तो रुपया लेकर के जाएंगे, क्योंकि हमको ऊपर से आदेश है सर, हमको फोन पर फोन करता है। चुड़ैल निकलि जेतै बाहर तऽ मारल जेबै रे सार। मैडम, भागै छी। क्या कीजिएगा? क्या करेंगे अभी? अभी देखो ना कैसा हाल है, चलो अभी ना। वही तो हमको कुछ समझ में नहीं आ माताबा, टेंशन नहि ले, तोहर दुलरुआ बहुत छियै, हमर वाला एना नहि छियौ। कते के खा के मरबो, किस्ती नहि लै छी, ताहि दुआरे एते देह पेरा पड़ैया। की करबू? कुत्ता करा, कुत्ता करा, ओझा के मंगावा, डाकिन के मंगावा, भाग भाग। सुनिए ना, अरे हमको किस्ती का पैसा दे दीजिए ना। आओ भर लीजिए, हम सब नहीं लेंगे। जाउ लिया, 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 लिया। जाओ लेके आओ। अहाँ लिअ मैडम, अहाँ किस्ती लिअ। बाबू भागा भागा। चलिए मैडम, मैडम चलिए, भागिए, इसको भूत धर लिया है, कहीं हम दोनों को भी पकड़ लेगा तो मंगनी में नौकरी को चल जाएगा। सर का भी फोन आ गया। बात करिए, बात करिए, क्या बोल रहे हैं? हेलो। क्या हुआ? हाँ सर। किस्ती ली है? सर, कहाँ लिए हैं किस्ती? देखिए, महिला को सलने के लिए आए पैसा, लेकिन उसको भूत धर लिया। कैसे भूत धर लिया? अब पैसा पता नहीं। लेने के लिए गया था कि भूत के लिए? तभी से तो ठीक थी, और जब ये किस्ती का नाम बोले ना तो वो भूत खिलाने लगी। ना ना, पैसा लेके आओ, पैसा नहीं छोड़ना है, किस्ती ले लो, आओ। भूत उतना नहीं आता है कहीं। ठीक है सर। जल्दी आओ। हमको लग रहा है क्या नाटक कर रही है। जब ये किस्ती का नाम सुनी है ना तो ये भूत खिलाने का नाटक कर रही है, हमको जो लग रहा है। ऐसा करते हैं, दोनों आदमी नुका करके देखते हैं कि बात सही है कि गलत है। चलिए, छुप जाते हैं। हाँ। ये वो सही जो बात तेज है। बनती है ना कि हम 64 है, तो उससे ज्यादा हम ग्रुप वाला सर सब 65 है। ठीक चलो है, नुका चलिए, जाते हैं। चलिए। ठीक है, हम जा रहे हैं, जा रहे हैं, हम नहीं रहेंगे। भग, पता चलि गेलै। कनि देहे ने झिझोरा पड़ैया, लेकिन किस्तीके पाइ तऽ नहि दिअ पड़ै छै। ठीक छी ना? हँ, ठीक छै। गेल? हँ बाबू, चलि गेलै। चलत ने, भात काट दै छियै, खा लिअ। बाबू, बैठा ना। नीचा उतरू। बाबू, लेकिन बड़ा मेहनत पड़ै छै भूत के खेल। दिमाग कतऽ सन लहक तू? हमरा कोनो दिमाग नहि। मैडम, सही देखी, बात। कहे ना कि छिनर घट खेल रही है, भूत खिला रही है। आय देखी ना। खेलरी हो गया, देखो कैसा बात कर रहे हैं अभी। ये पैसा मांगने गए तो ये भूत खिलाने का नाटक कर लिया। जखने हम दोनों अगना से निकले तो देखिए, अब ठीक हो गई। पैसा का चक्कर में, पैसा का चक्कर में। अच्छा, कोई बात नहीं, डरे डरे तो हम लोग पाते पाते, रुकिए, देखिए। कनिया, हमरा तऽ भेल कि सच्चो में तोरा भूत लागि गेल। भूत तऽ हमरा देखने बौआइल फिरै छै, भागल फिरै छै, आ हम भूत के कर कनिया है, हम चिन्हे नहीं चाहत। अहिना जाबे रे तऽ न, हँ तऽ तहिना भूत। ओकरा हम पाइ दिअ वाला आ छियै? हमहूँ सब डरा देलियै। एते के लेलियै से देबे नहि। झूठे कहि देलियै ओकर बच्चा बच्चा। हेतै। उ बोहक पोता जे धिया पुता के लऽ के चलि अबै छै से बुझै छियै? हँ, पाइ देबै। ए, ए, इसको भी आपको बोला है, दिया है। बाबू, ए, बाबू, पकड़ा गया। भागा। चोरी, चोरी भागा। भागा गया। भाग, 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 भाग। छिनर घट मत खेलिए, पकड़ा गया, पकड़ा गया। ए, ए, अब नाटक नहीं कीजिए, पकड़ा गया, पकड़ा गए। भूत आबि गेल। अच्छा, ठीक है, शांत रहिए। हाँ। हाय हाय हाय। सर हाँ हम तऽ बुझलियै हमरा कनिया के भूत लागल छै हाँ। ओकरा की भऽ गेलै ये भूत धर लिया है ना इसको चुड़ैल धर लिया है ना हाँ। मेरे मैडम को देवी आता है देवता आता है 3 नंबर के धाम है मेरे मैडम। बढ़िया से जो पैसा नहीं देता है, उसको बढ़िया से भतिया सरकार के सरकार को। सर, सर, देखियौ। मोबाइल नंबर मार, बोलू, देखै छी पैसा। जल्दी कते? पैसा जमा करो। कते? जमा करो। जल्दी करो। कहो ना, ज्यादा गर्दन नहीं हिलाने के लिए, चोरी पकड़ा गया है, फिर डॉक्टर के पास जाएगा 10 बीस। नाटक कर रहा है। हे, चकवा खर वाली, हाँ। नाटक नहीं करू, समझ गए? स्कैनर लो। सर। स्कैनर लो, मारो। क्या समझता है? बाप रे बाप, लोन ग्रुप पर लोन उठा करके आ तब ये सब 64 का खेल खेलने लगता है, भूत के नाटक करने लगता है। यह नाम है ना मंगला दोगला? मंगला दोगला नहीं है, मंगला है। नहीं आदमी, अच्छा वो समझ गए। कितना था सर? मंगला चंगला होता है। हाँ, कितना था सर? लीजिए। क्या कितना? बोला? 2230 रुपया। 2230 रुपया। देखिए सर, मैसेज आया, चला गया। आ गया। ले लेना। आज के बाद कहिएगा कि नाटक उटक नहीं करने के लिए, नहीं तो देख रहे हैं मेरे मैडम के ऊपर कौन सा देवी नहीं देवता सर, आता है। सच्चो में आबै लीजिए छै मैडम, सर। कॉफी ठीक लीजिए। है, ठीक सर, हाँ, तो सर। मेरा भी मैडम के ऊपर सच्चो में देवी देवता आता है, वो सब कुछ भांज लेता है, पता कर लेता है। अच्छा। बाप रे, शर्म नहीं आता है थोड़ा सा भी? ये चंद पैसों के लिए कितना नाटक की, मुड़ी झटी, गर्दन दुखाता होगा, माथा दर्द करता होगा, हरासमेंट हो गया होगा, किनको ला शर्म नहीं होता है। आजकल के महिला सब एगो ढारस पकड़ लिया है, नाटक करना शुरू कर दिया है, लेकिन इन्हें सोचती मेरा मैडम कितना चीज है, छोटा बम बड़ा धमाका है। ऐसा ही एक ठो महिला खेलाने लगा, उसको क्या क्या ठोट पकड़ के छप्पर फेंक दिया मेरा मैडम। हाँ? इसको छोटा मत समझ, हाँ। अरे बाप रे बाप। सर। इतना नाटक आता है हम लोग क्या सर, ऐसे हाथ बोल से रहे हैं? फेंकलकै आँय? अरे मंत्र मारा, फेंक दिया ऊपर। ओ, अभी देखो ना, कैसी भोली भाली लग रही है, तभी तो ऐसे नाच रही थी, ऐसे नाच रही थी, ऐसे घोक तान के बैठी हुई, जैसे लग रहा कौन तैये के नहीं है। आ तभी तो ऐसे नाच रही थी, ऐसे नाच रही थी, जैसे पूरा कपड़ा खोल के फेंक देगी। आ बंदर वाला, मदारी वाला खेल दिखा रही थी। चलो चलो। इतना मदारी का खेल रोड पर दिखाएंगे ना तो 10, 20, 50 पड़ी हो जाएगा। आ घर में नाटक करने से कुछ नहीं होगा। ए उस समय कम अरे जाओ सर, अपने है, चलिए। जाओ, क्षमा मांगे छी। अरे हम तो जा ही रहे हैं, लेकिन अगले बार से सोच लो, टाइम पर अगर पैसा नहीं मिला ना, तो इस बार भूत खिलाया है, उस बार अगले बार क्या करेंगे तो सोच लो। नहीं, नहीं। अच्छा सर। छोड़ेंगे नहीं। जाओ। नाटिकबाज कंपनी सब कहीं के। जाओ, लोन जाओ, उठाने को तो खेलक उठा लेता खेलक है, दिन में शर्म नहीं होता। पैसा उठा करके क्या किया रे? क्या किया पैसा उठा के? हमारा कंपनी लोन किस लिए देता है? छोटा मोटा कारोबार करने के लिए, बिजनेस करने के लिए, ताकि उसे तरक्की करेगा, आगे बढ़ेगा, गरीबी से गरीबी घटेगा। पैसा उठा घर के के खुट्टा सब हिलैत रहे तऽ बदलने रहियै। आ नहीं, आ पेटो में खेलिए, हम बाबू तारी पिए छलै सुबह शाम। हाँ, अच्छा है, अच्छा है। ओही पाइ से खुट्टा रहियै बदलने। लोन उठा उठा के तारी पियो, दारू पियो, गहना जेवर गढ़ाओ, साड़ी खरीदो, खूब खाओ मुर्गा मछली। ए, कुछ करो, पैसा हमको टाइम पर चाहिए। हाँ, बस बस हो गया, चलिए। चलो। चलिए, अगले बार से कोई नौटंकी, कोई तमाशा नहीं, हमको समय पर पैसा चाहिए। हाँ। तो फिर भऽ सोच। जेतै। चलिए मैडम। बाबू। हाँ। हाँ, बाबू, बाबू। हाँ, ये हमर बाबू के पुतोह। तोहक पोता ई कमैते खोटैते तऽ किस्ती जे उठल छै, हरा हर निकाल निकाल के दितियै ने। आँ, आ हिन जे लात धोने छल, हिनका दुनू बाप बेटा के अछैत में आई हमरा एते मुड़ी झाँटा पड़ैया, टांग हाथ उघारऽ पड़ैया, आ कहै छी भादो के बैंक टका कोखिया पड़ैया, भूत खेलाय पड़ैया। की घेट बुझाइया ना, मोच पड़ि गेल तेना काम झटैत कर झटैत। काम कर जाइ छी ने, देह में घूम धऽ लै है। आँय, घून तऽ धैनी छौ, ऐसे नहीं तऽ रंगले रही। हाँ, मरियो जैते ना, सारा धुआ कहीं के रहे। बौआ। लेकिन हाँ, आब बाबू। नहि। कनिया ठीके कहै छौ। एकदम सही। ऐं, कते दिन कनिया नाटक एगो कर हॉर्लिक्स के डिब्बा आन दी हमरा। हाँ, जरूर। तीन टाइम भर दिन में हम पियब। बॉर्नवीटा ला दब हमरा। घेंट बुझाइए जेना कि टूटल जाइए जते। अच्छा। झटने। रात में हम करुआ तेल से हम मालिश कऽ देब, नहीं होते सांडा के तेल लगा हम मालिश कऽ कनि देब। तेल गरम करू, बाड़ी में से अबै छी सुसु करि। बाप रे। बौआ। रे बौआ। हाँ बाबू। सुन ना, कनिया ठीके कहै छौ बौआ। हाँ, अरे पाइए पर न खानाइ पिनाइ ऐं? आ पाइए पर पाइए सब नहि किछु। रहतौ तऽ कुछो नहि। कतौ काज जेतै, जेहने काज हेतै, नहि बेसी देतै, कनिको देतै ने तऽ किछु पाइ तऽ एतै ने। हम सोचै छी कि काल्हि राज मिस्त्री में चलि जाइ छी लेबर के काम करऽ। तऽ चल न हम है ना, पालीराम चौक जे है अपन, हाँ। तब लेबर मिस्त्री है। हाँ। तब तब जाके भिनसर भिनसर खड़ा भऽ जेबै, कोई ना कोई तऽ लगाइए देतै काम पर की। हमरो दिया बात कर। ठीक कर चला। कते दिन नाटक बंधु साहब, नमस्कार। सही कहल के ना हमार घर वाली, जब मर्द कमेबे नहीं करतै आ आ लोन पे पैसा लऽ के आ घर चलेतै, तऽ ओकरा घरमे इएह ने अवस्था हेतै। लोन चुकाबैके क्षमता या तहने लू। अन्यथा नहि लू। बड़ा खराब है ई लोन ग्रुप, बहुत खराब है। कन कहावतमे नहि छै कि जतबा चादर रहए ओतबा टङ्गरी पसरबाक चाही, नहि तऽ चादरसँ बाहर टङ्गरी हो जाइ छै।